जय मिथिला। हम टिंकू झा। अहाँ सबके पहिले एकटा वीडियोमे देखेने छलहुँ हेँ, राजेश मंडली विदेशसँ आयल छथि, दुबईसँ, आओर ओ आत्मनिर्भर मिथिलामे हुनका एकटा आओर चीज हमरा देखेलथि हेँ रिकॉर्डिंग, आओर हम देखाबऽके ई अहाँके राजेश मंडल जी अनार जकरा कहै छियै, मिथिलाके भाषा छै दारिम। राजेश जी, खूब फड़ल अछि। हाँ। ई सब बेर फड़ै छै एनाहिते। सब बेर। कते दिन के गाछ छै ई? जो 4-5 साल के गाछ छै। 4-5 साल छै, एहिमे खूब फड़ल छै। तऽ एकरा की करै छियै? उद्देश्य की? एकरा बेचै तेचै नहि छियै, एनाहिते सब अपन जे भेल मंगलक तऽ ओकरा देलहुँ, अपन खेलक। गाँव घर मार्केटमे तऽ 150 200 रुपैए ई बिका रहल छै एखन। आरामसँ। नहि तऽ अहाँके उद्देश्य? कए गो गाछ लगेने छी? गाछ छै, 3-4 गो छै अभी। 3-4 गो। आओर की उद्देश्य? बाप के चिन्ह के नहीं आबि गेलै। अनार ई दारिम लगेने छियै, की उद्देश्य छै? एकर जे छै, एकर बहुत मार्केटमे बहुत वैल्यू है। ई अहाँ अनार खेबै तऽ अहाँके खून बढ़त, एनर्जी आयत। हँ, ई सब होइ छै। एकर मार्केटमे वैल्यूओ ज्यादा छै। तऽ एकर आगाँ व्यापारके दृष्टिसँ सेहो लगाबऽके सोचि उद्देश्य? रहल छियै आओर बढ़ाबऽके। देखियौ, राजेश जीसँ सिखबाक चाही जे अदर कंट्री बाहरसँ एला चाहे दुबईसँ, आओर एहि सब चीजके आत्मनिर्भर मिथिलामे बढ़ावा देबऽ चाहै छथि आ कहै छथि हम बाहर नहि जायब, मिथिलेमे रहब। तऽ अहाँ सबके हिनकर अनारके पेड़ आ देखियौ, झब्बाके झब्बा छै। देख लियौ, झब्बाके झब्बा छै। आ कहलथि तऽ एहिमे सँ कते लगभग क्विंटल हेतै यौ? अभी एहिमे से 100-150 पार है भऽ गेल। 100-150। साइज नमहर, अहूसँ नमहर होइ छै? ई कच्चा छै अभी एखन? कच्चे है। देखियौ, साइज एखन छोट छै ई। देखियौ, एकर फूल सेहो छै, एखन लगले छै। ई बड़ा हेतै आओर एहिसँ खून, एनर्जी।